राम राम। जाइ छियै बाबू के कहबै हमरो बियाह कऽ दे। हाँ बाबू हो, चार जना। ओ बाबू। की है रे, की है? बाबू, बाबू हो, एगो बात कहिया। रे कथी है, जल्दी बाज ना सरबा। देखै छी अचार ठीक से नहीं सुखलै हन का, फुफुरिया गेलै हन। अरे तो बेटा फुफड़िया रहला त के तोरा चिंते ना, अचार फुफड़िया है त तोरा चिंता। तू फुफुरिया रहले हन? हाँ। ई की बात तू बजै छै रे? अरे पूरा लगन अब बीतला जाइए, देह हमारा सूखला जाइए। पूरा लगन अब बीतला जाइए, देह हमारा सूखला जाइए। रत रत भर नहीं नींद हुआ, नींद हुआ। बाबू हो हमारा चाहिए हुआ, बाबू हो हमारा चाहिए हुआ, बाबू हो हमारा चाहिए हुआ, बाबू हो हमारा चाहिए हुआ। सरबा कहीं के चाही उहे, चाही उहे, की चाही रे? आय मिठाई खेबी कि लड्डू खेबी से कहबी तब ना। आँय? ना, हम नहीं क्या मिठाई लड्डू। हाँ। चप्पल से दियौ गरखोदा दुकान में के। नहीं, हम नहीं लेब, नहीं लेब, नहीं लेब। जा जा जा, त फेर धिया पुता लग किया हाथ पे छिड़िया रहल रे? आँय की बात है? की बात है तू सुनबा? के? बाबू हो हम बियाह करबा, कोनो छौरी से बियाह करबा। आयो बा। बाबू हो हम बियाह करबा, कोनो छौरी से बियाह करबा, नहीं तो छौरी मौगी लक हमहू कहियो उड़र जेबा। आ, बाबू हो हम बियाह करबा, कोनो छौरी से बियाह करबा। रे सरबा, कोनो जन्म में तोर विवाह शादी नहीं हुए वाला हम, बुझला कि नहीं बुझला? तू नहीं कह देबा? अपना भर से हम जाय कते तोरा घर तक लगलियौ, कते जे कुटुम के बजलियौ, लेकिन तोहर हाइट देख के जे कुटुम जे रास्ते से घूम के भाग जाय है। तो तू नहीं कह देबा ना? कतऽ से कह दियौ? नहीं कह देबा? रे कतऽ से कह दियौ हम? दारू गांजा पी के बाबू हमहू कहियो बर्बाद भ जबा। बुझियौ। बाबू हो हम बियाह करबा, कोनो छौरी से बियाह करबा। रे सरबा, तू नीक आदमी रहिता तऽ तोरा हम बियाह करवा देतियौ, लेकिन कोई नहीं गोछै हौ घर तक तोरा, तऽ हम की करियौ? आँय? ना। खाली खाली एके गो बात तू घोसै छै, बियाह करबा। बियाह ककरा से बियाह करबा? छौरी गछतौ तब ना। ना, तू कतौ देखा कोनो चोरी रहे कर, चाहे किया मटकी नहीं रहे, करकिया किया नहीं रहे, लेकिन हमरा बियाह करा दे। बुझियौ रे, विवाह शादी कोनो गुड्डा गुड़िया के खेल है कि कतौ से उठा के लऽ अबियै तोरा करा दियौ? बाबू आँय? एगो बात कहिया। खेलौना है हटिया में के। बाबू हम बेताउल भेल छी, गाँव घर में देखे छै चारा सबके हैं? बियाह होय है ना, तो हमरा मन करत रहैया कि हमरो बियाह होता, ढोल पिपी बजते, सब किछु बराती के साथ जैतहुँ, शेर एकदम अनैते जेना चढ़ाल तेनाहिते चढ़ाल रहिते, आँय, आ घोड़ा पर सवार भऽ के जैतहुँ। तू जो एतऽ से, एतऽ से जो, नहीं तऽ माथा माने भूकाय तऽ मारबौ डंटा, हाथ पर तोड़ि देबौ हम। जा एतऽ से, भाग। तू नहि कह देबहक तऽ? साला कहीं के बियाह बियाह, खाली बियाह बियाह कहैत रहै है का? हैं, कहलकै जे छौड़ी सब पूछे नहीं, हमर दामा सब घुसकल जा। चल चल। तऽ नहि कह देबहक? कतऽ से चल। तऽ शहर के जाइ छियै हम अपने कतौ जोगाड़ करै लए। नहि कह दे। जो ना, कोन छोरी के कुछो कभी कि ढेर टमाटर खींच देता। जाइ छियै। माँ कहीं के ना। अपने जोगाड़ करैया का। जाइ छियै, बियालो मौगी मिलतै ओकरा जब बियाह कहिया लेबै। बुझियो। हाँ। बुझियो किया नहीं बेटा उल छौड़ा है का हैं, बियालो मौगी से बियाह कऽ लेतै? बियालो मौगी से की करत घर में किने से नहीं जाए। एहि गर्मी में काम धंधा करते करते तबाह भऽ जाइ छी, तबाह भऽ जाइ छी। तऽ चूल्ही पर खाना पीना बनबऽ पड़े है। अतेक ने गर्मी लगे है कि सगतर घमौरी हमरा भगल भरि दे, भरि दे घमौरी भगल, हर जगह चुलचुलाइत रह जाइ छी। बर्तन आर धो कऽ आबै छी। ये चौरापट्टी वाली काकी। सुनलाल बौआ। हाँ। की बात ये? ये की बात रहते? कैला एलियै? हम देखली बर्तन मजे कल पर। बैसू ना, छोड़ू ना अखन बर्तन। जा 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 जा, काम है बौआ ये। अरे काम करबे करब। की बात? ये हमर दुख कोई नहीं बुझैया, कोई नहीं जा, जा, समझैया। कि यहाँ के की भेल, कैला कोने छी? बैठू बैठू। कैला कोने छी, की भेल कहू त? अध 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 रतिया के चा चा के उठै छी। क बाप गे आ बाप गे। सर हमर बाप एखन बेटुला, उहो कुछ नहीं जाने ये। नहीं नीक सपना देखै छियै? नहि। केला सुतै छल गे से बाप लग जाके सुति रहब तऽ नहि होत? अब अहें कहियौ बाबू नंग की सुतै लए जाउ बुढ़ारी मे आँय अब अहें कहू गाँव घर मे देखै छियै हमरा तुरिया के जतेक चारा चलै सबके बियाह भऽ गेलै से तऽ भऽ गेलै धियो पुता दू चारि गो जन्मा लेलकै हँ ओ तऽ आ सही छै सर हमर बाप कतौ लड़किए नहि देखै हमरा लए आँय तऽ ई बात अहाँ बापके नहि कहबै तऽ हमरा कहि कऽ की मिलत अहाँके आँय, अहाँके बाप ने अहाँके बियाहके बारेमे सोचत हमरा कहब तऽ हमरा से की फायदा की हम करि सकै छी अरे फायदा है ना की फायदा कहलहुँ की की कक्को नहि तो नहीं या गाँव में हँ अपने बाहर छथुन की कै करबै साल के कै साल भऽ गेल काका के गेला अखन तक आयल नहि हँ एना करू ना की अहूँ के सिया नहीं है हमरो बहू नहीं है हँ तऽ हमरा से बियाह करब गै म्या गै म्या हम बौआ बौआ कहि कहाँ के लग में बैठा लेले अहाँ हमरा से बियाह करऽ चलू लाज लिहाज नहीं होय हा या काकी लागब हम लाज लिहाज नहीं उठो ले सक हे उठो उठो गे माय गे माय एकर कोनो ठीक नहीं कुछ कुछ कर दी गाय बा ये हम चाहे हे तऽ बात है कन कनबे काल के दैया के दैया हे हमर देखियौ, से बहू के बात बहुत सियानता होइया हमरा बहू के बड़ सिहानता तो जाके बाप के कहियो बियाह कर देत हमर घर वाला विदेश में है के अहीं द्वार छोड़ के आए सर हमर बाप नहीं बुझे चल न मंदिरे में भाई के कॉलेज हमरा से हटो अहाँ एना नहीं मानबै एना नहीं मानबै सबटा अहाँके बाप के कहऽ पड़त चलू तऽ अहाँ चलू तऽ केहन छियै केहन छियै हमरा से बियाह करबै काकी लागब लाज नहि होय हा नहि होय है लाज अरे की भऽ गेलै अरे, अरे कहै नहि कहावत में भरि गाँव काकी तक के करा पता की भरि गाँव काकी तक के करा पता की आधा उम्र बीत गेलै आधा उम्र बाकी आधा उम्र बीत गेलै आधा उम्र बाकी भरि गाँव काकी तक के करा पता की अब आए कहियो ये, भरि हम गाँव अपना काकी लगतै तऽ हम केकरा पर तकबै तऽ एकर कहऽ के मतलब कि हमरे पर हता कब चलू अहाँ कनि अपन बाप लग अहाँके बाप के हम देखबै छी ढोला बोला किया नहि जा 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 अपने के आराम से सुतल है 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 उठू ना अपने चैन से सुतल छथिन हिनकर बेटा लोग के चैन उजारने है हैं आइ की भेल आइ की भेल चैन से नहि छी अहाँ अपने घरमे बड़ नीक से घर में सुतल छथिन ई सुतल छथिन आ हिनकर बेटा दोसर के नींद चैन उड़ौने है हैं नींद चैन उड़ेने है हमरा घर में घुस के हमरा ला सटिया के बैठ के कहे हमरा जरे बियाह करू कहू त इहो कोनो बात भेलै अहाँ के ई बात कहलक हाँ हां हां हमरा कहलक कहू त हम काकी लगबै से 24 घंटा बिया है के छोटा गेट अपने रहैया का हैं? अच्छी छियै, छियै, बौआ, छियै। हमरा से बिया कऽ ले तऽ हमरा से बिया कऽ लिअ अपन पागल बेटा के सम्हाल के अपन घर में रखथुन इने कथुन के दोसर से जाके बियाह कऽ ले ए कनिया वएह बात न समझा रहल यै हन अहाँ चाची लगबै एकरा आँय? आ अहाँ कहलक हन बियाह कऽ लिअ हां बुझक तऽ ताहि दुआरे घुट्ठी छोड़ा ने ओथी तम घुट्ठी अपन पागल बेटा के लेके बियाह करा हमरा बियाह कऽ दे देखै छियै देखै छियै देखै छियै केहन छै देखै देखै छथिन ये एक तऽ कोन करम केली जे हमरा मौगी के जाई कोख में धरफड़ा छलै अढ़ाई हाथ के छाड़ा हैं आ से एकर हाइटे देख के घर तक घूम जाए हम कहाँ से बियाह करा दिए यहीं कहू तऽ एकरा से बियाह हम करा दिए या तऽ एकर बियाह दान करबा के एकरा शांत करथुन एकर मन के आ या तऽ घर में बांध के रखथुन हम सब ने झेल सकबै हमरा नाम कह दे दोबारा नहीं हेतै नहीं तऽ टांग तोड़ देबै हम एना ने पागल लोग अहाँ भेल फिकिर भऽ के जाओ ए ना ना एकरा पागल हम लोग सीधा कऽ देबै। हे ओकरो ने हमरा लग मार के टांग के बैठा दो चल चल सरवा तोरा। घर में बंद कऽ के तोरा मारबो जाओ वहाँ बुझता केहन केहन पागल धिया पुता है के माँ कहीं के की बुझै छी सीताराम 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 कहिए जाहे विधि राखे राम ताहे विधि रहिए जाहे विधि राखे राम ताहे विधि रहिए सीताराम सीताराम यौ पंडित जी ए, यौ ए, ए, पंडित ए, यौ रे पंडित बंचुआ के था रे रे बंचुआ रे यौ अब अहें पार उतारि सकै छी हमरा यौ गोर छोड़ ले गोर छोड़ ले सीताराम सीताराम ई के बंचुहार है यौ हमरा अब अहें पार उतारि सकै छी यौ हम पार उतार सकै छियौ उठ उठ नहीं उठ तऽ फंसरी लगा के हम मरि जायब यौ की भेलौ रे फसरी लगा किया मरबे हैं पंडित जी हाँ अब अहें आशा में छी हमरा आशा में अहाँ हमरा अहाँ आशा में किया रहू अहाँ अपना पत्रा में देखियौ हमरा बियाह लिखल है कि नहि लिखल है से कहू कनी रौ तोरी के ई नैन गो जाओत आ कहे अपना पतरा में देखियो हमरा बियाह लिखल है कि नहीं लिखल है रे तोरा उमर भेलो हन बियाह करे के छै हैं? ये हमरा तुरिया के जतेक छौड़ा छलै गाँव घर में सबके बियाह भऽ गेलै, तीन तीन गो चारि चारि गो धिया पुता जन्मा लेलकै। हैं? आँय, हमरा उमर नहि भेलै। आँय, हमरा सामने में गाछ वृक्ष सब सूखि गेल। ओ कि तू चाहे छी कि तोहर गाछ हरियर रहे? हरियाल रहे। देख बौआ, हम तो चाहे हम करवा सकै छियौ। करवा सकै छियै? हाँ। जय हो सुन, पंडित, हे, हे, जय हो हे, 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 पंडित, पहले जय हो, बात- जय हो, हे, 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 जय हो हे पंडित। बंचुहार, पहले बात तो सुन ले। कहू हाँ, ना। बिना द्रव्य के हम किछु काम नहि करै छियै। अगर पतरा देखबाके छै तऽ ओकरा लिए द्रव्य लगतौ। द्रव्य मतलब? पैसा, पैसा। आ, पैसा। हाँ। तऽ चलू ने, चलू ने, हम बाबू से दिया देब। बिना माया के काया नहि पलटै छै, बुझली ने? आ, तऽ चलू ने, हम कतऽ? बाबू कतऽ? हम बाबू से पैसा दिया देब, लेकिन अहाँ बियाह करा देबै। बाबू से पैसा दिया देबही? हाँ। ई कथी पहिनने छै, हैं? बाबू वाला है डोरिया पे। चल अरे जमाना बताओ। की कहू पंडित जी, कोई नहीं हमरा से बियाह करे ला तैयार होइया। कोन कोन बी बियल की मौगी के नहीं कहलिए, कि कुमार की छौड़ी के नहीं कहलिए, कि मोसमतिया मौगी के नहीं कहलिए, सबके कहलिए, नहीं। लेकिन कोई नहीं तैयार होइया हमरा से नहीं बियाह करे। कहे छै होइ छै, कहे छै रिश्ता लगाबे से लगे छै, कहे से नहि कभी तक मारबे करतौ, जूता चप्पल पड़बे करतौ। हाँ, या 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 या, नहीं तो मारैया हमरा सब। बुझियौ, आँय, कते अठोरबा गाय के धऽ लेने है, तें दुआरे हमरा गाय के देह पर ओहनी नहि चढ़ै है। आँय, अला हमहूँ बड़ परेशान रहै छी। एकटा माल जाल में परेशानी रहैया बढ़ल, आ हमर जे बेटा चूना लाल है तकरा लऽ कऽ आर हम परेशानी झेलै छी। सरबा 24 घंटा हमरा भूकाबैत रहै है, कहूँ से ने कहूँ से कोनो ने कोनो बात जे कऽ कऽ चलि अबै है। आँय, आ 10 गो बात ओकरा खातिर हमरा सुने पड़ै है। का देखियौ, देखियौ। ओ बाबू। सीताराम। रे ये सब रे, ई पंडित जी के कहाँ से बजा कर लऽ एली? बाबू, आँय? पंडित जी की बात है यौ सरकार? अखनी हमरा सत्यनारायण भगवान के पूजा पाठ नहीं कराबे के है। बुझहक। हाँ। बुझहक, हयो हयो, हम सत्यनारायण भगवान के पूजा नहि करबाबे एलहुँ हन। अहाँके ई बेटा जे बनचुहार है, रास्ता में आबै छलहुँ, झट से टांग के हमरा छानि लेलक आ कहलक कि पंडित जी, पंडित जी, हमरा बियाह करा दियौ। हाँ। हाँ बाबू। अहाँ के ई बात कहलक? हाँ। हाँ बाबू, हाँ। ए, पंडित जी कहलकै कि हम पतरा में देखबौ तऽ तोहर बियाह भऽ जेतौ, ताहि दुआरे लऽ के एलियै हन। सरबा कही के सपना देखै छ तू, सपना देखै छ रे। बक्के लुएले मारे जाग हमरा। तोरा 20 बेर मना करी, तोर बियाह नहीं होतौ तऽ तू किया अतुल बीतेने छ? हम बुझा इएह पंडित जी बात कहे के हम हेतै। कहलियै। कहे पंडित जी हेतै आ तू कहे छह कि नहीं हेतै। बुझियौ कऽ बजरुआ के। हाँ, यौ पंडित जी, पतरा में देखियौ। आब अहें बतैयौ कि ई जे है बंगल भुटबा के, ई जे है तीन गिरहा के, के बियाह करतै? एहन साल के लड़की है इलाका में कतौ? आँय, आ ई कहे खाली हमरा बियाह करा दो, बियाह करा। कहाँ से बियाह करा दिए? लड़की गछतै तब ने बियाह कर होतै। बुझियौ, अरे जब तक लड़की तोरा पसंद नहीं करतो तब तक तोरा बियाह नहीं हेतौ। अरे तोरा हाइट नहीं छौ, हाँ, तू केना बियाह करबी? अरे तऽ अगर लड़की से तू बियाह कऽ लेबही तऽ छुबही लीलटर तऽ न्यू छूटि जेतौ, आ न्यू छुबही तऽ लीलटर छूटि जेतौ। वएह बात ने हम कहि रहल छियै। आ यौ, अहूँ किया एहि बात में बीच में आ गेलियै अहाँ? आँय, हम जे एहि कहलक दुआरे- धिया पुता सएह बात में घुमि गेलियै। हयौ पंडित, हयौ इधर आउ। के? बच्चा के हम पढ़ाबे दुआरे एना कहि देलियै छल ताकि अहाँके पास हम ला सकू, नहीं तऽ हमरा टांग के छोड़बे नहि करी बुझियौ। बुझलियै ने? बुझियौ। ताहि दुआरे हम बहाना बना के लऽ एलहुँ अहाँ पर। अहाँके बेटा अहाँ समझाउ। हँ। अच्छा ठीक है, हम ठीक है, चलै यहाँ छी। जाओ जाओ। सीताराम, सीताराम। आब छोड़ि दू सीताराम। हमरा पर, तब एकरा हम सीधा करै छियै। बाबू, पंडित जी भागल जाए कन के रोका के ना। तऽ ओ कथी करतौ? पतरा में देखते हमर बियाह के बारे में। बाप रे बाप रे शर्मा, जकर विवाह शादी लागि जाइ है उ आदमी जाके पतरा देखाबै है जे कहिया के दिन है से देखियौ। आँय, कि तोरा न लगलौ न भिड़लौ, न छौरी पसंद केलकौ, न घाटा केलौ, न कुटुम एलौ, पतरा पहिले देखाबै छै पतरा। चला भाग, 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 गेला गेला गेला। शर्मा कहीं के भूखा के हमरा छोड़ि देलक। हम माल जाल के फेरी में रहै छी का तंग तबाह भेल, आ ई हमरा या के तबाह तबाह कऽ देलक। चल बाप, तू ने नहीं कह दे छी हमरा बियाह तऽ ठीक छौ। आब हमरो रुतबा देखी, आब की करै छी हम? आब जाइ छियै कोना चोरी मौगी के कोई मिलतै, चाहे केनो मौगी रहे आ केनो चोरी रहे, ओकरा तऽ बियाह नहि केलहुँ तऽ एक बाप के बेटा नहि। केना का लोक सब जे धिया पुता के सम्हारे से नहीं जाए। ऐं हमरा एकटा बेटा हमरा से नहीं सम्हरै है का। ऐं माथा पच्ची कऽ देलक, भूका देलक, जहाँ तहाँ जाके कोनो कोनो बात गाँव में कह अबै है आ उ सब माथा पर बोझ हमरा पड़ि जाइ है। गाँव घर के लोग आके उपरा के हमरा दै है, केना के समझाउ से नहीं जाए। ऐं रे नीक- बाबू हे, हम बियाह कऽ लेलिया। अरे सरबा, ऐं अरे ई लंगूर के हाथ में अंगूर कतऽ से चलि एलै रे? आँय? बाबू हाय, गोर हाय, लगै हाय, छिया, हमरा आशीर्वाद दे ताकि जल्दी से सुहागरात मनाओ आ दू चारि गो धिया पुता जन्माओ। रे शर्मा, पहिले ई बता कि कोन मुगी के उठा के तू लऽ एली हन? ओइसे तोरा कोन मतलब? आय तू नहीं बियाह कऽ देले तऽ हम अपने कऽ लेलहुँ कोनो मौगी से। देखा देखा, जा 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 ई शर्मा, आइ आइ कतऽ घर पर आइये? केकर बहु बेटी छियै यहाँ? आइ अरे ककरो रहे, अखन हमर बहु भेलै आ तोहर पुतहु भेला। हाँ रे रे, ओकरा गार्जियन से पूछली हन जे अनजाने उठा के मौगी के लऽ एलियन तू? आइ ए गार्जियन एकरा रिजेक्ट मारि देने है ताहि दुआरे। रिजेक्ट मारि देने है? हाँ। ससुर जी, हमर घर वाला हमरा छोड़ के चलि गेलखिन हँ, ताहि दुआरे हम हिनका से बियाह कऽ लेलियै। छोड़ के चलि गेल हन? हाँ। तऽ अहूँ के इएह लड़का भेटल? ई हमरा कहलखिन कि रोज अहाँके साँझ भिनसर दूगो के अंडा खिया आ एक लोटा के दूध देबै। बुझियौ, हाँ। बुझियौ। कहलखिन। हैं सरबा बाप घर से तभी दूध है अंडा रे? हैं? मोगिया के सौंसे गाँव में एकदम छान मारलू हन, अब भाज लागल हन धरवा के बेटा लोग के भागि गेल, अब पाती पाती हम ताकि देबै। बाबू जहिया साल बाबा के बेटा, तोहर बेटा लऽ के भागि किया गेल हमरा बहू के? रे कथी के लऽ के भागि गेल? हमरा बहू के। आइ बा, ई तोरा बहू? हाँ। आहि रे बाप, तें तऽ हम कहै छलियै कि लंगूर के हाथ में अंगूर कतऽ से एलै। हैं तो सरबा तू झुआरा के बगल लगा तू भागि गेली। हाँ हैं? सुन ना। हाँ क्या बोलिए। तोरा से ना हमर जीवन नहीं कटे वाला है। कथी में कमी की है? एक दिन कमाई छी, एक दिन घर बैसे छी, ओहि खातिर हम हिनका से बियाह कर लेलिए हैं। हम राजी छियै, ई राजी छै। हाँ, हाँ। बता भऽ गेल छी। आँय बियाहुआ से के यहाँ छोड़ के आ ई जे झूठपुतिया छाती में फंस गेली बीच में। ससुर जी अहाँ नहीं बाजू, एहे में भलाई है। अरे बा बुझियो बुझियो। हाँ, हाँ, हाँ। चलू चलू अहाँ। हमके जान नहीं पहचान, चल हम भैया, तेरा तू आ जा। मेहमान। तोरा छोड़बो नहीं लोग। ए, हम कहाँ जेबो, हम बियाह कर लिए एकरा से। ए झूना लाल एकरा खींच के ल जा, खींच के ल जा। नहीं बाबू नहीं, तोरा तो हम खोल के नहीं, हम पाइन हम देबै। मौगी बिना नहीं रहबै बाबू, हम ओकरा से बियाह केलियै। बियाह करिहे तो सुहाग रह जे बाद में मनैया केलिए तो बियाह सात बार मनैया। ओ तो मौगी चल ना जल्दी, चल ना जल्दी, चल ना तू खोल। ये बाबू बाबू हमरा मौगी के बजा दे। ए ओनाहिते लीलसा लगले रह जतौ बुझलही, मन छुछुआइते रहतौ, लेकिन बियाह नहीं हुए वाला हो तोरा, बुझौ त बुझौ त केहन कपूत ना हा है का। ए, तो ओकरा से से पूछल के ने ओकरा बहू के उठा के लऽ के भागि गेलै। ए केहन कपातर छै, केहन कुपातर छै रे गहन मरुआ कहीं के, ए, जहाँ तहाँ से नाव हमरा हंसा के ई छोड़ि देलक, बात कहीं सुना के छोड़ि देलक। ए जा घर में जा, घर में जा। बाबू तो हमरा बियाह करा दे ना। रे तोरा हम 20 बेर कहै छियौ कि कोनो एहन घटक हेतै तोरा जोगम जोग लड़की भेटतौ तब हम करा देबौ, तोरा बाबू से बात कऽ कऽ, लेकिन भेटे नहि रहलै हन तऽ हम की करियै, कपार फोड़ कऽ मरि जाउ हम। ताहि के मतलब इहो लगन में हमरा बियाह नहीं हेतै? अभी कुछो नहीं होतौ, जब तक लड़की तोरा पसंद नहीं करतौ, शादी के बाद फाइनल नहीं होतौ तब तक नहीं होतौ बियाह। जो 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 घर में जा, आराम कर। सारा बात कहीं के बुझियौ, बुझियौ सच काबर बाबू अपने सब। हैं एहन कुकाला बेटा होय है का? एक तऽ कोन करम केली जे गहन मरुआई धिया पुता हमरा भऽ गेल। से अढ़ाइया हाथ के मर्दावा है का, अढ़ाइया हाथ के, आ तेकरा देखै है कोनो कुटुम्ब कोनो घटक कोनो बरतुहारी कि देखे के भागि जाइ है। हैं तो एहिमे हमर गलती है कहियौ तऽ? कोन गार्जियन चाहे कि अपना बेटाके बियाह शादी कऽ कऽ जे धूमधाम से घर बसाबी, लेकिन एकरा नहि घटक गछ है नहि कोनो कोनो कर कुटुम अबै है तऽ हम की करी कपार फोड़ि कऽ मरि जाउ आ से देखियौ तते ने ई बियाह कऽ लए उताहुल भऽ गेलै कि झूना लालके बहूके उठा कऽ लऽ कऽ भागि गेल छलै। एनो एनो धिया पुता होइ है, एनो एनो धिया पुता। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती केलक हन चूना लाल से गलती अपने सब नहि करब। कोनो बात करै छी तऽ गार्जियन जे कहै है ओहि बातके गौर करियौ, ओहि बात पर विचार करियौ, तखने कदम उठाउ।